इन सजनी के आंगन अच्छा नहीं लगता, ये चूड़ी बिंदिया कंगन अच्छा नहीं लगता। हो एक सजनी चाहिए दीदार के लिए, बिन सजनी के आंगन अच्छा नहीं लगता, ये चूड़ी बिंदिया कंगन अच्छा नहीं लगता। आइ अहाँके जे है अहाँ से विवाह कऽ कऽ बहुत खुशी हम, बहुत खुशी। जेना बुझाया कि जे है सोना के तिजौरी भेट गेल, सोना के तिजौरी। चलू अपना सब जे है आब नया जिंदगी के शुरुआत करब। की भेल? आँय, एना किया मुँह फुलेन छी अहाँ? अरे आब तऽ खुश हेबाक चाही अहाँके, कियाकि पतिदेव अहाँके मिल गेल। हमर देवर जे गेलै बियाह करै लए से अखन तक नहि एलै। हम कहलियै जे आयल होतै, हम जे चलि एलियै कनि दूरा पर, लेकिन अखन तऽ नहि आयल छलै। खाना पीना बना कऽ तैयारी केने छियै आ कहलियै आङन घर बहारि लै छियै। हमर देवर एतै, हमर दियादनी एतै, नहि खाना खाता की कहतै जे अहाँ एखन कते मत लागल छी? आँय, ई सब केने रहबै तखने ने एतै घर करबै कनिया बरके। देखियौ आब जे गेलै कोन एगो से ओम्हरे सटल छै, आब कतऽ गेलै नहि गेलै। मनसा सबके तऽ कनिको ध्याने नहि रहै छै, कहाँ छै नहि छै, निपता भेल रहै छै। अकेले हम कते करू घर में? भौजी, कते करू? भौजी, देखियौ आबि गेलियै। ये देवरानी लऽ कऽ आबि गेलहुँ हम। देखियौ कते सुन्दर छै ये, खुशी रहू। गोर लागू, गोर लागू। हमर बड़की भौजी भेलखिन ई। बुझियौ कखनी जात से आब अखन एले, कखन सवेरे नहि चलिए से? अरे लेट भऽ जाइ छै ने, अहाँ विवाह शादी के बारे में बुझिते छियै अहाँ। अच्छा ठीक छै, लेट भऽ गेलै तऽ चलू ने घर, चलू ने। भौजी। हाँ। एकरा परिछन करबै तब ने ई घर जेथिन। परिछन के देखियौ, परिछन करके अखन टाइम थोड़े छै जे परिछन करबै, एते बेर बिता के एलियै हँ। जा जा जा, तऽ बिना परिछले कनिया घर चलि जेतै? अच्छा की होतै, विध कोनो बूढ़ होइ छै, विध कऽ लेबै, कनि बेर गिरतै ने तऽ कखन तऽ कऽ लेबै। कते देर आग बहामे रहबै? अहाँ घरमे कोइ छै ने, अकेले छियै तऽ टोला पड़ोस रे या अहाँ सबके, अहाँके तऽ गीतहारी सबके बजा के रखबाक चाही चारि गो के। देखियौ आँय? सब अखन घास भूसा के बेर भेलै, माल जाल के बेर भेलै, तऽ सब अखन बन झाड़ चलि गेलै, सब इंतजार केलकै बैठ कऽ। आ तब कहलकै जे ये चुनमुनिया काकी, ये दीदी नहि छै, अखन टाइम भेल है तऽ हमरा जाय दिअ कनि घास भूसा। नहि भौजी, अहाँके हमरा विवाह देख के जलन भऽ गेल मने बुझाय की? हाँ, आँय? चलि जायब। खुश नहि अहाँ छी? खुश नहि छी? बौआ एना नहि बोले, बहुत खुश छी। चल चलो ना, कऽ देबै परिछन उरछन हम बादमे कऽ लेबै। कहने ने विध कोनो बूढ़ भऽ जाइ छै। चलो। अच्छा ठीक है, ठीक है, चलो चलो, भगवती के गोर लागि लिअ। चल। चलू ना। चल। सब विध भऽ जेतै, चलू। भौजी। हाँ। आ कनिया ठीक छै ने हमर? बड़ सुन्दर छै, हमरा बड़ पसन्द कनिया छै। चल चल, भगवती के गोर लागि कऽ घर में चल। सुन, एगो बात कहै छी कनिया। की कहै छी? कनिया किया मुँह कान फुलेने छी? रास्ता में मारलिए हँ कि गाड़ी उड़ देलिए हँ? देखियौ नया नोकतार छै तखनी लजेतै नहि, लजेतै नहि हमरा से। देखियौ हमरा बड़ा अथी लगै छै, लेकिन जे कहियौ कनिया खुश रहैके चाही, लेकिन मुँह कान लटकेने छ, कुछ बोलबो भुकबो नहि करै छ, कते हम बजलिए। देखियौ एहिसँ पहिले ओ अपना घर पर रहै माय बाप के पास में, आ माय बाप से दूर भऽ गेलै तऽ कहीं चिंता फिकिर माथा में भइए जाइ है का। अच्छा। रस्तो में पूछलियनि जे मुँह किया लटकेने छी, तऽ माय के याद अबै है, बाबू के याद अबै है। अच्छा भऽ सकै छै, चलू बियाह शादी ताहि दुआरे भऽ गेलै। बुझाइ है ठीक छै। गुम सुम है, की करबै, ए धीरे धीरे घुलतै मिलतै, फेर आपस में मेल मिलाप भऽ जेतै। नहि छै, इएह मौका छै, हम अपना बॉयफ्रेंडके फोन करै छी। जखनसँ शादीके अथी भेल हन तखनसँ तऽ हमरा एक कॉल बात तक नहि कयने भेल हन। हमर बेचैनी तऽ कोइ समझबे नहि करै छै जे आखिर हम चाहै की छी। एकरा बगैर हम रहि सकै छियै? अरे मंगलाके साथ जियैके छै आओर मंगलाके साथ हमरा मरैके छै। हम ओहि बियाहसँ नहि कखनो खुश छलियै, ने खुश छियै, ने आगे हम खुश रहबै। हेलो। हाँ हेलो। कहलहुँ अहाँ कतऽ छियै? कतऽ रहबै, घर पर छी, जतऽ छोड़ि के गेलियै ततऽ छी, आओर कतऽ रहबै? बढ़िआँ छी, शादी कऽ के खुश छी ने? नहि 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 नहि। हूँ? देखू हमरा पर अहाँ शक नहि करू। अहाँ तऽ जानै छियै ने जे एक लड़की मजबूर भऽ जाइ छै, कियाकि जब माय बाप ओकरा सामने अपन सर झुका दै छै ने तऽ ओ लड़की फेर माइयो बापके इज्जत बचबऽ लागै छै, माइयो बापके जान बचबऽ लागै छै ने। हमरा इज्जत प्रतिष्ठा कुछो नहि देखै चाहै छी, बुझलियै ने? बस अहाँ हमरा धोखा देलियै, बस धोखेबाज अहाँ छी, बेवफा छी। नहि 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 नहि, देखू बेवफा नहि कहू, नहि हमरा धोखेबाज कहू अहाँ, हम धोखेबाज नहि छी। हम आइ भी अहाँके प्यारके ने गुलाम छी, अहाँके लेल हम परेशान छी। अगर हम जियै छी तऽ अहाँके लेल, मरै छी तऽ अहाँके लेल। हमरा धोखेबाज नहि समझू। सुनू ने, की कहली कि अहाँ आउ हमरा से भेंटाइ लए। तऽ कतऽ? हमरा ससुराल। अहाँके उएह दुआरे ससुराल? तऽ हम अहाँके फोन केलहुँ हन। फेर अहाँके घरके आदमी सब देखतै तऽ? कोइ नहि छै, आउ ने। घर पर हम नहि आयब, घरके पीछे आयब। कोइ बात नहि, अहाँ पीछे यऽ। अहाँ हमर नाम लऽ रहल छी, हमरा सरकै छै। अच्छा ठीक छै, राखू, हम घरके पीछे आबै छी। कते कालमे अयबै? बस हम यूँ आबै छी। ठीक छै, जल्दी आउ, जल्दी। हमर प्यार आबि रहल छै, हमर यार आबि रहल छै, हमर दिलदार आबि रहल छै, हमर करेजा आबि रहल छै, हमर बाबू सोना आबि रहल छै। दिल खोलि कऽ मिलबै। हँ, ओ तऽ हम अपना बापके ने जान बचबैके लेल, हमर बाप जे कहै छलै फसरी लगा कऽ मरि जेबो, जहर खा कऽ मरि जेबो, ताहि दुआरे हम ओकरासँ बियाह केलियै। एको रत्ती हमरा पसन्द नहि पड़ैए। जाइ छी हम अपना बाबूसँ मिलै लए। फोन कऽ के हमरा बजा लेलकै आ पता नहि कतऽ रहि गेलै। टाइमो बहुत भऽ रहलै, कते देर से हम वेट कऽ रहल छियै। फेर फोन करै छी, कतऽ रहि गेलै। जानू हटू, झूठे के जानू जानू करै छी। अगर एते जानू रहिती तऽ दोसर से अहाँ बियाहे नहि करती। अहाँ नहि समझ सकै छी हमरा, समझलियै कि नहि? कथी हम समझू? आँय, पता यऽ हमर दोस्त यार सब तऽ एते ताना मारैया, कहै कि मंगला प्यार केलको तोरा से, शादी कऽ केकरो और से, केहन धोखेबाज लड़की निकललो। अच्छा, हम धोखेबाज छी ने? और नहि तऽ की। हमरा बहुत तकलीफ होइया। बेवफा कहे से पहिले वफा कह जान ल, आ दिल से ना सही धड़कन से पहचान ल। हमरा बेवफा अहाँ नहि कहू, हम अखनो अहीँसँ प्यार करै छी। अहाँके पता यऽ हमर बाप कहलकै अगर तू हम अगर लड़कासँ शादी नहि करबही तऽ हम मरि जेबो। ओ अपन पगड़ी उतारि कऽ हमरा चरणमे राखि देलकै। अहाँ तऽ जानै छियै ने, अहाँसँ पहिला प्यार हमर माय बाप छै। बचपनसँ बहुत आशा आओर उम्मीदके साथ पोसलकै पाललकै। केना नहि ओहि माय बापके हम बात मानितियै? ताहि दुआरे माय बापके जिन्दा देखैके खातिर सिर्फ हम हाँ भरलियै। अभी तक ओहि लड़काके हम देहमे टच तक नहि करऽ देलियै, सीधी मुँह हम बात तक नहि करै छी। अगर इतनी एहि शादीसँ हम खुश रहितियै तऽ अहाँ सोचि सकै छी जे ससुरारिमे हम अहाँके एना नहि बोला सकै छी। हमेशा हमरा अहीँके आब ओनाहितो हमरा बजा के करबै की? आब शादी तऽ और केकरो और से कऽ लेलियै, आइ नहि टच केलियै तऽ क्या काल्हि करबे करतै, परसू करबे करतै, कियाकि पत्नी अहाँ ओकर छियै। हमर तऽ जहिया लवर छलै, जहिया प्यार छलै तहिया, आब तऽ सब कुछ खतम कऽ लेलियै ने, आब बचलै की हमरा पास? नहि, एना नहि भऽ सकै छै, ई कदापि नहि भऽ सकै छै। प्यार अगर हम अहाँसँ केलियै तऽ अहीँके साथ हम सब कुछ करबै, जीबै तऽ अहाँके साथ आओर मरबै तऽ अहाँके साथ। अरे शादी नहि हम कऽ लेलियै, लेकिन शादी कभी कभी केकरो केकरो लए बर्बादी भी भऽ जाइ छै। ई की बजै छी अहाँ? हँ, हम सही बाजि रहल छी। किछु ने किछु हमरा दिमाग लगबऽ पड़तै आओर दिमाग लगा कऽ हम रहबै। आओर कभी कभी हम ओकरा ने पति मानलियै हन आ ना ही मानबै। सच कहै छी अहाँ? सच हम कहै छी। हम अहाँके पति मानै छी, हम अहीँके साथ जियब आओर अहीँके साथ मरब। बस हमरा अहाँके साथ चाही, अहाँके सपोर्ट चाही। अरे हमर साथ तऽ हमेशा अहाँके साथ रहत, हमेशा अहाँके साथ रहत। जखनी कहबै तखनी ई बन्दा हमेशा हाजिर रहत अहाँके सपोर्टके लेल। बस अहाँ हमरा खाली कहब कि की करैके छै, केना की करैके छै, नहि करैके छै, बुझलियै? हम सोचि लेलियै हन जे आगाँ की करैके छै हमरा। अहाँ काल्हि खुना, ठीक ने, हमरा ओहि गाछीमे मिलब। अहाँ सारा सिस्टमके साथ खड़ा रहब, ठीक? ठीक छै। बाद बाकी हमरा पर अहाँ छोड़ि दियौ, की करैके छै से हम काल्हि अहाँके समझा देब। ठीक छै, ठीक। आब तऽ कोइ तरहके अहाँके दिक्कत नहि यऽ ने? नहि, कोइ दिक्कत नहि छै। हमरा से रुष्ट तऽ नहि छियै? ना। नाराज नहि ने छियै? ना। ठीक छै तऽ। ठीक छै तऽ चलै छी, नहि तऽ कोइ देख लेतै तऽ फिर की कहत अहाँके ससुरारिके लोक सही सब। बात, शक भऽ जेतै। ठीक छै तऽ चलै छी। हम नहि चाहै छी जे अहाँ बदनाम हो जाए हमरा खातिर के। ठीक छै, बाय बाय। ई बुझै छी कि जे हम शादी कऽ लेलियै तऽ की हमरा घरवाली भऽ गेल, पत्नी भऽ गेल, आओर पत्नीके दर्जा देत आओर सुख देत? कदापि नहि। बुझियौ, देखिए अंगना घरमे कनिया कतऽ छै। देखो, अंगनामे तऽ छेबे नहि छै, बुझै छै घरेमे दुनू छै, दुनू छै घरेमे। एना कहीं घरमे रहलै हँ, कनि बाहर भीतर तऽ हवा पानी नहि लगेतै। कतऽ छियै बौआ? बौआ। हाँ भौजी। देखियौ देखियौ, कहते छलियै गर्मी छै एते, बाहर भीतर कनि घुमबै फिरबै, कनि अहाँ घुमा फिरा देबै, हवा बसात लगतै। घरमे जे रहै छै एना तऽ नीक लागै है। अरे अहाँके पता होयके चाही कि नवका कनिया घरमे एलै हन तऽ ओकरा संगे हाँ हाँ ही ही नहि करबै, नीक से बतियेबै नहि तऽ ओ बेचारी हमरा पर रहतै? बोर होइ छै घरमे रखल रखल आदमी। जे अहाँ जे रहबै 2-4 घंटा तऽ बोर नहि होबै? अहाँ तऽ घुमि फिर लै छी आ कनिया घरमे रहै छै तऽ केना? अहूँके भैया संगे लया लया शादी भेल रहै तऽ अहूँ घरमे जे एते के लगा कऽ सुतल रहै छली का, हम टोकै छलहुँ एक बेर। देखियौ देखियौ, नीक बात कहै छै, कनि घुमे अंगना घरमे घुमि फिर लेतै ने। कनि हम बाहरो निकलै छलियै कि नहि? दीदी। हाँ। कतऽ चलि गेल छलखिन? दूरा पर गेल छलियै माल जाल के देखै ले। अच्छा, कहलियनि कि हाँ जे हमरा मोन होइ छै हनीमून घुमै लए जाइके। ओ। हनीमून? हाँ। ओ रास्ता में तऽ हम कहना ही रही अहाँके। ई कथी भेलै? जे हनीमूनो पर जाके छै। तऽ ई कथी? लेकिन अहूँके मन या एहिमे सोचे के कोन बात है का? कथी के कहै छै? हनीमून के बारे में नहीं बुझै छै अहाँ? हमरा नहि पता छै ई बात। नवका बियाह शादी जे लोग करै छै तऽ दूर जगह पर जाकऽ हाँ। हनीमून मनबै छै। ओ। बुझलियै? घूमे फिरे कनिया के, हाँ हाँ। ओ तऽ से कहिया ने, तऽ ई मे कोन बात छै, घुमा फिरा आइयो। अब हमर पत्नी भेलै बेचारी, कतौ जा सकै है? तऽ हम मना करब तखन ने, हम मना कऽ देब तऽ तुरन्ते ने कहबै कि जे भौजी हमरा मना कर। अखनी अहाँ की बोल देलियै भौजी? अहाँ घरमे रहै छली तऽ हम टोके जाइ छली। सुनू ने। हाँ। दीदी अगर कहिए देलखिन तऽ चलू ने, तैयारी करै छियै, निकलि जेबै। आइ देखियौ हमर कनिया कते खुश छथिन। तब तऽ से एनाहिते अहाँ हंसैत रहू, बजैत रहू तऽ हमरा बड़ नीक लागत। तें ने कहलियै गे। लेकिन घुघुन वही नहीं तऽ मुँह जे केने रहै छी तऽ हमरा नहि नीक लगैत रहै है का। तें ने हमरा कहलियै बौआ जे देखियौ घरमे रखल रखल लोक बोर भऽ जाइ छै बैठल बैठल, आ कनि बाहरा घुमि लै छै तऽ कनि नीक लागै छै। हवा बसात दिनमे लागतै ने तऽ फरहर लोक भऽ जाइ छै। सही बुझलियै? बात। तऽ अहाँ तैयार छियै? हम तैयार छी। तऽ चलू, हमहूँ तैयारे छी का। हमरा की करे के, हमरा कोनो जे खोपा गुहे के है, ऐसनो पटक करे के है, अरे बैग लेबै आ चलि देबै। हाँ चलू ने, एतऽ की हम तैयार हेबै? तैयार तऽ हेबै जहाँ पर जेबै घूमे लए वहाँ पर ने। ओ। वहाँ पर बैग लऽ कऽ की करै लए जेबै? कोनो गाँव गमात जाइ छियै से? ओतऽ 2-4 दिन रहऽ पड़ै छै। जा। ई नहि कि जइयो हरिमन साहब तऽ घुमि कऽ चलि अइयौ। 2-4 दिन केना रहबै? कहलियै घुमै लए जाइ छियै। बहुत दूर जा रहल दार्जिलिंग जाइ छियै, एक हफ्ता लगतै हमरा सबके आबै मे। एक हफ्ता? हाँ, ओहिठिना ने जगह जगह देखे वाला चीज सब रहै छै, घूमे वाला चीज रहै छै, होटल रहै छै, पार्क रहै छै, मंदिर रहै छै, हर चीज रहै छै, पहाड़ रहै छै। स्विमिंग पूलो रहै छै। हाँ। ओहिमे दुनू प्राणी नहेबै का। अच्छा, तऽ अहाँ सब घुमि आउ तऽ एक दिन हमरो घुमा देबो ने। ए, अहाँ तऽ भैया संगे जेबै ने? देखियौ, भैया परदेसे रहै छै, भैया गाँवमे रहै छै जे हम जाउ घूमे। तऽ ठीक है, ठीक है, अहूँके घुमा देब। करै छै तऽ घूमे फिर अपने निकलि जाइ छै। पहिले हमरा दुनू आदमी के जाय दिअ। अच्छा ठीक छै, तऽ एक ध्यान से रहब आ चलि आयब। माल जाल के देखबै, बुझलियै? ठीक छै, चलि आयब। ठीक है। देखी। ठीक, जाइ ला, लाओ बैग ला। जा रहल छै दुनू को छै, एक हफ्ता रहबै। चल। हमरा तऽ कुछ समझे ने आब छै। कनिके कहले कनि हवा बसात लागल तऽ केना केना बोले लगलै दुनू। चल। आ देखियौ आब कते खुश भऽ कऽ जा रहल छै। कोइ बात नहि छै। आहा, गोर लगै छी भौजी। अहाँ खुशी रहू। भौजी, गोर लाग लीजिए, गोर लाग लीजिए। गोर लागै छी दीदी। सोहागवती रहू। आ हे, ध्यान से बौआ के देखैत रहबै, लऽ कऽ दुनू आदमी चलि आयब। टेंशन नहि लेथिन, कोई तरह के दिक्कत नहीं हेतै, चलि एबै दुनू। ठीक छै, ठीक छै, हम देखै आदमी। लेट होइ छै। जा जा जा, ये गाछी तरफ माहे किया लऽ जा रहली हन? चलू ने, गाड़ी स्कॉर्पियो बुक करै छियै, कर डायरेक्टे जे मेन रोड होके पहुंचा देतै। जरूरी नहि छै रोड दऽ कऽ जाय, लोक देखतै तऽ की कहतै? हम ई शॉर्टकट रास्ता चाहै छी, निकलि जाइए एके बेर ओहि हाईवे पर चढ़बै जे ओएह ठाम जे भी गाड़ी पकड़ैके हेतै पकड़ि कऽ निकलि जेबै। अच्छा ठीक है। चलू। ठीक है, जेहन अहाँके मर्जी। हाँ। चल। लोक के खाली अहाँ खुश रहू है ना, हंस के बात कयल करू हमरा से। से तऽ हम बहुत खुश छी, बहुत खुश छी। पहिला दिन हमरा कनी दिक्कत रहए, लेकिन काल्हिसँ हम बहुत खुश छी। है ना? हाँ। सुनू ने। कहू ने। कहली कि कनी हम आबि रहल छी, 1 मिनट। 1 मिनट? हाँ। कहाँ कहाँ जा रहल छी 1 मिनट? यानी 5 मिनट। 5 मिनट? ओ बुझि गेलियै, बुझि गेलियै। अहाँ एतै रुकब। ठीक है, ठीक है, जाओ। ठीक छै, जाओ। फोन कऽ दै छियै, पता नहि एलै कि नहि एलै। हेलो। हाँ हेलो। एलियै? कतऽ? यो हनीमून के लेल हमसब निकलि गेल छियै। कतऽ छियै, कोन रास्तामे? गाछी वाला रास्ता यऽ ने? सतखलरा गाछी वाला? हाँ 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 हाँ। अच्छा, बस उहे रास्ता बाटे हम निकलि गेल छियै, ठीक ना? ओ कहै छलै मेन रोड से जाइ लए, लेकिन नहि गेलियै हम। हम चाहै छियै कि जे हनीमून पहुँचैसँ पहिले अहाँ ओकरा ऊपर पहुँचा दियौ। अच्छा ठीक, ओकर चिंता अहाँ केला करै छी, खाली रास्ता बता दिअ कोन रास्तामे छियै अहाँ। अहाँ सीधे परती वाला रास्ता जे छै ने, हाँ, ओहिठाम अहाँ खड़ा रहू। ठीक। ठीक, हम उएह बाटे लऽ कऽ आबि रहल छी। ठीक है। ठीक छै, राखू। ठीक। हनीम हनीम तोरा की पता छौ, एहन हनीमून हम मनेबो, एहन हनीमून मनेबो जे हमेशा हमेशा के लेल तू ना आसमान के चक्कर काटैत रही। चलो ना। अरे कितना लेट लगा दी तुम, कितना लेट लगा दी? डार्लिंग क्या करती है, 5 मिनट गई थी ना मैं। देखो चलो फ्लैट छूट जाएगा ना, फ्लैट का टाइम होता है, समय से नहीं पहुंचेंगे। हाँ, इधर से चलिए, इधर से। हाँ चले किधर से? हाँ हाँ, यही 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 इधर से। हाँ चलो। कतऽ रहि गेलै? कहलकै कि इहे परती वाला रास्ता हो कि हम अबै छी, आ कोनो थाहे पता नहि है। अच्छा आ रहल है ओनी से, एना करै छी हम एते पर नुका रहल छी। चलिए, कितना घना जंगल है का आय, इधर हो के आना जरूरी था क्या? आय गाड़ी से आते हम लोग, मेन रोड से आय। अच्छा देखो पति देव जी, ये मोटरी पकड़िए और आप हमेशा हमेशा के लिए हनीमून घूम के आइए। क्या डार्लिंग? आब दुनू गोटा जे है हमेशा हमेशा के लिए एक भऽ गेलियै। दुनू गोटा के बीच में सार दरार बनल छलै। दरार? हमरा तऽ लागै कि जेना दम घुटैया, दम घुटैया, आ मरम तब मरम, लेकिन अहाँके लेल हमरा जियऽ पड़ै छलै ने। अच्छा आब तऽ कम से कम दुनू गोटा आजादी से तऽ रहि सकै छी ने? की आजादी से? किया, एकदम आजादी से। सुनू ना, एकरा तऽ मारि देलियै, लेकिन अगर ई खबर हमरा घर पर जेतै, हमरा माय बाप के पास। अरे लाश के पता चलतै तब ना। ई लाश के उठा के कतौ ठिकाना लगा दै छै, आ तकर बाद ई ने हनीमून मनाबे अपना दुनू गोटा जेबे, वो भी शिमला मनाली। अच्छा। हाँ। लेकिन ओने से कभी नहीं एबे वापस। नहीं एबे, उहे बर्फ के चादर में अपना सब ढकल रहबे दुनू गोटा। की टीम पकड़ाएगा तो सर बोले जो ललमुनिया तुम लेकर के बरामद करो, हम तुम्हारे प्रमोशन कर देंगे। लेकिन वही तलाश में है, कहीं खाली साला चट्टा पकड़ा जाएगा तो छोड़ेंगे नहीं आज। अरे साला ये तो लग रहा है जो किसी को मर्डर करके घींच रहा है। एगो मर्द है एगो औरत है। अरे रुको, खबरदार, मेरा फटाक से गोली मार देंगे। तुम रुको साला चट्टा, फटाक से गोली मार देंगे। जाएगा तुम। हाँ? ललमुनिया के पंगे से तुम निकल रहे हैं। हाँ? ललमुनिया के चंगुल से तुम निकल रहे हैं साला। चलो पहले वहाँ चलो। कौन है मैडम? कौन है हमको नहीं पता, किसी का लाश पड़ा हुआ था वहाँ पे, हम सोचे कि रास्ता से साइड कर देते हैं। अच्छा हाँ। जल्दी चुतिया ने बनाओ औरत। खामोश, क्या समझते हैं दोनों अपने आप को? जो कुछ हम घूस घूस पैसा कौड़ी दे करके ललमुनिया को पटा ले और जो है ये लाश को हम जो है सो पचा दे। अरे बेवरा, तुम्हारे जैसा तो ऐसा ही कितना कितना घटना करके और जो करके जो है सो कितना को मर्डर कर देगा। अरे मैडम देखिए, अगर घूस नहीं लेकर के रफा दफा नहीं कीजिएगा तो बट कीजिएगा तो मामला आगे बढ़ाइएगा। आपको चुप रहो औरत, ज्यादा ये करोगी तो तुम्हारे पहले जो है सो ये बहुत रफा दफा लगाएंगे। ये पहले बताओ तुम्हारे फैमिली में कौन है जो तुम ज्यादा पैसा और घूस देने के लिए तैयार हो? बस एक दियादनी है। दियादनी है? हाँ। अच्छा, बड़ी है कि छोटी है? बड़ी है। बड़ी है, चलिए उससे उसको नंबर लाओ। साला तुम भागेगा। जल्दी लाओ, बोलो नंबर, मोबाइल किस लिए देंगे तुमको? ना नंबर बोलो। डायल कर देते हैं मैडम। जल्दी डायल करो। मैडम बेवकूफ सब तहीने। छुरी ने लाश को लावारिस से बना करके फेंक दीजिए ना, कुछ ले देकर रफा दफा कर लीजिए, बात को काहे आगे बढ़ा रहे हैं? आपको भी 50,000 1 लाख रुपया मिल जाएगा। कॉल अच्छा। उठा ली, कॉल उठा ली, बात कीजिए। रुक, तुमको हम बताते हैं, पैसा देता है। हेलो। हेलो। हाँ कौन बोल रही हो तुम? आप कौन है? हम इंस्पेक्टर है। इंस्पेक्टर हो? हाँ वो गाछी वाला थाना से। तो हमरा यहाँ क्या फोन के लिए है? अरे तुम जो है सो ये समझो, जो देवर का क्या नाम था तुम्हारा? ढोरबा। ढोरबा। हाँ। उनका पति का क्या नाम है? ढोरबा। ढोरबा। साली तहीने बेवकूफ औरत। सुनो। हाँ। तुम्हारे देवर का सो घटना हो गया है, हजरा गाछी आइए तो। घटना हो गया? हाँ ये गाछी आओ, गाछी में तुम्हारे देवर का मर्डर हो गया है, लाश पड़ा हुआ है। अच्छा ठीक है मैडम, हम आ रहल छी। जल्दी आओ। ठीक है। साली तहीने क्या सोचे अपने आप को? हाँ जाने दीजिए ना मैडम। जाने दो, पहले आने दो, इतना गोली मारेंगे, इतना गोली मारेंगे कि तुम लोग का दिमाग को चथरा चथरा उड़ा देंगे। जो कोई ने किया है सो आज ललमुनिया करके दिखाएगा तुम दोनों का। देखो तो इतने अच्छा, इतना अच्छा मासूम ये लड़का क्या बिगाड़ा है, और तब इसको जो है सो मार दिया। ये तो आप जाएगा थाना पर, पोस्ट मैडम में जाएगा, अब तब तुम्हारे दोनों का जो है सो पता चले। तुम 1 लाख रुपया दे करके मेरा पटाएगा, मेरा पटाएगा। सही आप बोले, सही बोले। अच्छा आ गई, देखो। आंसू काहे बना रहे हैं? चुप रहो। इधर आइए, इस साइड आइए, तो इस साइड आइए, इस साइड आइए, इस साइड आइए। देखिए एक जेठानी है आपको, दियादनी है, देवरानी। हाँ देवरानी है। देवरानी है तो देखिए देवर को इससे दोनों मिल करके यहाँ मार करके और कहे ठिकाना लगा रहे थे। तब हम आए हैं अभी। पुलिस झूठ बज रही है, झूठ बज रहे हैं, झूठ बज रहे हैं। मार दिया, मार दिया हमरा, फांसी पर लटका दिया, मर जाम से मर जुड़िया, लेकिन झूठ के लंक नहीं दिया। राजा हो राजा। अच्छा अच्छा चल चल पहले उठ उठ, थाना पर सब झूठ, खाली वो खाली झूठ। यह द्वार हमरा देवर के घर सामने लग रहा है, मुंह बनावे ला जाय छी, ज्यादा देवर के मरवावे ला। ए इतना दिन से कहीं पर किसी से चक्कर चल रहा था? हम नहीं जाने, नहीं बात चल रहे थे, हम नहीं जाने चलिए। हमरा देवर के लो जा कहीं मरवा देते, धोचिया के बेटी, धोचिया कहीं के। तुम यहाँ रहो। बाजार खसवा के कोन तोरा कोरी फूटे त हमरा देवर के मार लिया, तू ओकरा भाग लेबी? आ तू भाग लेबी? नि भाग हो जेबा तू, हमर घर के उजाड़े ला तू आयल छला के धोचिया। क्या नाम हुआ तुम्हारा? पहले खाली बाप के जा ना के बियाह कर देत ओकरे से। ए इतना कहानी ने बनाओ, सारे कहानी रिपोर्ट लिखाएगा थाना पर, वहीं पर सारे ब्यौरा निकल जाएगा। सुनिए यहाँ खड़े रहिए, हम ये दोनों का जो है सो रोड पर गाड़ी लगा है उसमें हम रख करके दोनों का आते हैं। चलो साली तही, अब तब वहाँ से हम लाते हैं। देखिए मैडम सब चौकीदार सबको सबको ले जा रहे हैं हम दोनों को। तो बस एक विनती है आपसे। क्या? अगर हम दोनों को जेल में डालिएगा तो एक ही जगह डालिएगा, क्योंकि हम इसके बिना नहीं रह सकते। देखो सही में एक और शर्म नहीं आता है। बोल रहे हम इसके बिना नहीं रहेंगे। सर हम किस बात? अरे तुम्हारे जैसा औरत मासूम घर वाला को मार करके, मासूम पिता को मार करके, मासूम जो है भाई को मार करके और अपना ऐश मौज करता है, और एक दिन जो है सो दर दर ठोकर खाता है। और अच्छा अच्छा लड़की जो है, अच्छा अच्छा महिला जो है से तुम्हारे चलते जो है, तुम्हारे ऐसे ऐसे चलते जो है ना सो बदनाम हो जाती है। क्या गलती की मैडम? ऐसा कीजिए इसको पकड़ के ले जाइए, हमको छोड़ दीजिए। अच्छा चुतिया बनाती हो क्योंकि यही हमको बोला मारने के लिए, इसका हम जिम्मेवार नहीं, यही जिम्मेवार। चलो ना तो इसी से जो है इसी कुंडा से फाड़ देंगे। चलो जल्दी, चलो जल्दी, चलो थाना पर। उठो ना यो बउआ, बाप रे हम जे जानती है तो हम कतो में बियाह करती है, तेरा मज के बियाह के लिए अखन दुनिया से चल गेलै हमरा सबके छोड़ के।